नमस्कार प्रणाम दर्शक बंधु, हम दीपक दीवाना अहाँके चहिता कलाकार ढोरबा चुनालाल और साथ में अन्य कलाकार हमर मौजूद छथि, हुनको से परिचय कराब। बहुत दिन के बाद अपने सबके बीच हम उपस्थित भेलहुँ हन। अपने सबके हमेशा कमेंट में अबैत रहैया कि हम सब लाइव नहीं अबै छी, लाइव नहीं अबै छी, लेकिन बहुत जल्द हम सब ए एम फिल्म प्रोडक्शन पर में लाइव आयब और दिन के वीडियो में ही अपने सबके बता देब कि हम सब कहिया लाइव आयब। अखन हम सब शूटिंग स्थल पर छी और देख रहल छी अखन आम के सीजन छै और आम के हम सब बढ़िया बढ़िया वीडियो बना रहल छी। वीडियो तो हर तरह के बनैया, सालो साल वीडियो बनैत रहै छै। आम के ऊपर में एहि दुआरे हम सब वीडियो बना रहल छियै कि आम सीजनली फल छै और सीजन के बाद ही नहीं देखाई दैया, सीजने में देखाई दैया। तो अपने सबके सबसे पहले जे जिनका परिचय के मोहताज नहीं छथि, चूनालाल और ढोरबा जी, जिनका अपने सब चिन्है छियै, तो हुनका से तो बात करेबे करब। और हमरा साथ में जे कलाकार उपस्थित छथि हुनको वीडियो अपने सब देखै छियै और हुनको से परिचय कराब और हुनको से अपने सबके बात करायब। सबसे पहले ढोरबा जी, की कहऽ चाहै छियै दर्शक बंधु के अपने? दर्शक बंधु के की कहबनि, जहिना वीडियो हमरा सबके देखैत एलखुन हन आ हमरा सबके लार प्यार दुलार दै छथुन, ओहिना दैत रहै आ हमसब आगाँ बढ़ैत रही, बस इहे बात, और कथी। और साथ में हमर सबके छोटका बौआ चूनालाल सेहो उपस्थित छै। हाँ, कद काठी पर नहीं जेबै से तऽ बुझिते छियै कि बारूद के एगो तिल्ली बहुत छोट होइ छै लेकिन लाखों घर के जला दै छै, सएह बेचारा ई छै बारूद के एगो चिंगारी। तऽ चूनालाल जी, हाँ जी, की करी, अहाँके उठा लियै? नहीं सर। नहीं, नहीं। हाँ हाँ, चलियौ अहाँ जे छै से कनि अपन दऽ दियौ कनि दर्शक बंधु के परिचय। नमस्कार दर्शक बंधु, अहाँ सबके गोर लागै छी। हमर सबके वीडियो एनाहिते अहाँ सब देखैत रहियौ, मनोरंजन लैत रहियौ। अहें सबके चलते तऽ हमसब एते मेहनत करि रहल छियै आ जब हमसब मेहनत करै छियै तऽ अहाँ सब मनोरंजन जरूर उठैयौ आ नहि उठेबै तऽ हमरा सबके मने नहि लगतै। आ की केना है कन वीडियो में उ दिक्कत अहाँ सब बता देबै कमेंट के माध्यम से, ताकि आगे दिन हम जाके सुधार करिए ओहिके। तऽ दर्शक बंधु, अपने सब आइ काल्हि पता नहि किया नहि वीडियो हमर बुझाइया हर चैनल पर हमर वीडियो नहि देख पबै छी, जबकि हर चैनल पर में नया नया वीडियो रोज अपलोड होइ छै, एक पर एक वीडियो सब अपलोड होइ छै। लेकिन अपने सब जेना पहिले लार प्यार दुलार आशीर्वाद दै छलहुँ तेनाहिते अखनो देल करू और हर वीडियो के अपने सब लाइक शेयर और चैनल के सब्सक्राइब कऽ लेल करू ताकि नया नया वीडियो अपने सबके मिलैत रहत। आब हमर सबके जे और कलाकार छथि हुनकासँ परिचय करायब, जिनकर वीडियो अपने सब हर रोज देखै छियै। बहुत मेहनत कऽ कऽ राति दिन ई सब वीडियो बनाबै छथि सिर्फ अहाँ सबके मनोरंजन के खातिर और अहाँ सबके इंटरटेनमेंट के खातिर। तऽ ताहि दुआरे अपने सब हिनको भी आशीर्वाद दऽ कऽ जहिना और अन्य कलाकार के आशीर्वाद दऽ कऽ आगाँ से आगाँ पहुँचेलहुँ तेनाहिते हिनको भी आगाँ से आगाँ पहुँचाउ, बस अपने सबसँ इएह निवेदन अइ। सबसँ पहिले हम हिनकासँ, हिनका बारेमे अहाँके की फेर कहू, जेकरा देख कऽ लागि जाइ छै बड़का बड़का हीरोके छुलमुत्ती, इएह हीरोइन के नाम छै लुत्ती। देख लिअ कनि दर्शक बंधु के जे छै से कनि बात कऽ लिअ अपने। सबके हाथ जोड़ के प्रणाम। हम भेल रियल नेम हमर एलिसा और दोसर नेम भेल हमर लुत्ती। से तऽ सबके चिन्हैते हेबै, बेसी कमेंट तऽ लुत्तिए कहि के आबै छै। हाँ, हम तऽ एतबे कहै लए चाहब कि जेनाहिते अभी हमरा सबके सपोर्ट करि रहल छी ओनाहिते हमेशा सपोर्ट करिते रहब और साथ दैते रहब। एहने नीक नीक वीडियो हम अहाँ सबके सामने लाबिते रहब, अहाँ और देखते रहब। बुझलियै, हिनकर कहनाम छै कि एनाहिते अपने सब सपोर्ट करैत रहियौ और अहाँ सब सपोर्ट करबै तऽ अहाँ सबके खातिर हिनका मनोबल बढ़तै और नीक नीक वीडियो बनौता। सही बात। कलाकार के मनोबल तखन बढ़ै छै जब सामने वाला इंसान ओकर मनोबल के बढ़ाबै छै। ताहि दुआरे हमर कलाकार सबके मनोबल के बढ़ाबऽ के लेल हिनका कमेंट में हिनका बारे में बढ़िया बढ़िया चीज बताउ, हिनकर एक्टिंग केहन लगैया, हिनकर जे अखन प्रेजेंटेशन जे रहै छनि वीडियो में उ केहन लगैया, अपने सबके कहानी केहन लगैया, ई सब बारे में किछु किछु अहाँ सब अगर बतबैत रहबै तऽ हमरो सबके पता लगतै कमी की छै और हमसब सुधार कऽ कऽ नीक नीक वीडियो बनाबैत रहबै। सही बात। आब दोसर कलाकार हमरा सबके साथ में मौजूद छथि। जलकुम्हिया। एहि दुआरे नहि कहलहुँ कियाकि जलकुम्हिया ई जलमे छै आ कुम्भी अलगल छै आ कुम्भी पर पैर देबै तऽ डूबि जायब, ताहि दुआरे बचि कऽ एकरासँ कनि बात कऽ लिअ अपने। नमस्ते दर्शक विनोद। हाँ। सॉरी, हमरा कनि कनि नेपाली चलि हेयौ, आबै छै, ई कनि कनि नेपाल की कहलहुँ, ई जे छै हमहूँ जे शूटिंग करैत रहलहुँ तऽ बात करिते करिते एकर कहलक सर सॉरी आ हमरा बुझाइए कि अंग्रेजीमे गारि दऽ देलक, बादमे पता लगै ओ सॉरी के मतलब कहि देलकै गलत। नहि, कखनो कखनो किछु किछु कहि दैत रहै छै। एक्चुअली एहि दुआरे ई नहि बलखिन कि नेपालके छै और मतलब पूर्ण तरहसँ मैथिली बाजि नहि पबै छथि और कोशिश करै छथिन बजऽके और धीरे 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 बजऽ लगथिन और काज करैत करैत लोकके तजुर्बा होइ छै और किछु दिनके बाद तऽ इहो ओहने बनि जेथिन जेनाहिते लुत्ती बारूद छै तेनाहिते एगो बारूद आओर बनतै। बस अपने सब हिनको भी आगाँ बढ़ाउ। अहाँ हिन्दीमे भी बात कऽ सकै छी, अहाँ अंग्रेजियोमे बात कऽ सकै छी। कहि दियौ ने दिस is mango, बुझि जेथिन, ई सब इंग्लिश पढ़ल छथिन। हाँ, कहियौ तऽ। हाँ साथी सब अहाँ सब हमरा आरके सपोर्ट करू, हमर मतलब हौसला बढ़ायब से हम आगे और काज करू और सफलता पाऊ। बुझलियै, ई कहलखिन पूरा तरह से सपोर्ट करब और आम छाप पर हिनका वोट करब। अभी बगल में हंसमुखिया देवी छथि, हिनको बारे में परिचय करा दी। पियरकी साड़ी वाली, करिकिया साड़ी वाली। हाँ, करिकिया और पियर करिकिया, साड़ी वाली। पियरका। हाँ, दुनू साड़ी वाली, यानी फेंटल साड़ी वाली। हाँ, हाँ, यानी कि खट्टा तऽ मीठा। अहूँ जे छै दर्शक सबसँ किछु बात कऽ लियौ और एनाहिते हंसी के साथ भी हिनका से किछु आशीर्वाद लऽ लिअ। हाँ। नमस्ते दर्शक बंधु, हम भेलिए अपने के फोफी। वैसे रियल नाम तो हमर राधिका है, पर फोफी उ नहि बुझि लेबै कि उंगली में दऽ कऽ चप से मारि देलहुँ। हटिया पर का नहि। हटिया पर का फोफी नहि बुझबै, ई घर वाला छै, ओरिजिनल तेल के छै। हम सब बस इएह कहब, सब सब कोई से हाथ जोड़ के कहै छी कि जेनाहिते सब कोई के प्यार दुलार करै छी, हाथ जोड़ि कऽ ओनाहिते- कहियौ ने तऽ। हाथ जोड़ के सब कोई से कहि रहल छी, जेनाहिते सबके प्यार दुलार दे रहल छी, बस हमरो ओनाहिते दैत रहब ताकि हमहूँ अगाड़ी बढ़ू। अखन कहाँ केकरो प्यार देलखिन हन? सबके प्यार दुलार दे के तब तो अगाड़ी बढ़ा रहल है ना। ओ। सब कोई प्रणाम कर रहल है। अच्छा। यहाँ दर्शक बंधु से तो मतलब सर जी वो तो हमरा ना होए ना हिंदी मतलब नहीं। हिंदी नहि बाजल होइया? मैथिली बोलल ना। बुझियौ। सॉरी। पता नहि अपन दर्शक बंधु से हमरा और अच्छा, आगाड़ी ई बढ़ि कहू, सकै छी। अगर एहिमे- हमरा सब नहि रहतै तऽ हमरा सब आगाड़ी नहि बढ़ि सकै छी। अच्छा, एगो बात अपने सबके पूछऽ चाहै छी। हमरा बड़ा ई बात के लेल ई होइत रहै, कखनो काल के सोचै छी कि लोक मैथिली बजै मे किया एना हिचकिचाइत रहै छै और मैथिली बजला मे एना किया बुझै छै कि सम्मान कम भऽ जायत। एहन कखनो नहि हेबाक चाही। अपन मिथिला, अपन मैथिली, अपन संस्कृति, अपन पहचान के बरकरार राखू। सही। अखन अपन मिथिलांचल में भी दरभंगा होय, मधुबनी होय, समस्तीपुर होय या जहाँ भी अपन मिथिलांचल के भी कई व्यक्ति एहन छथि जिनका से हमरा मुलाकात होइत रहैए, अबैत रहै छथिन, तऽ ओहो सब कहै छथिन जे क्या हाल है सर, क्या से है नहीं है। अरे काहे कुहे कथी लए कहै छी, मैथिलीमे बजबै तऽ सुन्दर लागत ने। अच्छा, मैथिली कोनो खराब भाषा छै? हमरा तऽ पता यऽ कि मैथिली बहुत ही स्वीट भाषा छै और भोजपुरी जगतमे जेबै या कतहु भी जगत जेबै तऽ मैथिली सुनऽके बहुत ओकरा ललायित रहै छै लोकसब कि कनि मैथिली बजै लेल, कियाकि मैथिली स्वीट भाषा छै, मिठास भाषा छै। ताहि दुआरे अपने सब सब ई आग्रह यऽ कि हिंदी तऽ छैहे, हिंदी तऽ बजबे करू अपन जे छै, लेकिन मैथिली ज़्यादासँ ज़्यादा बजैके कोशिश करू। अपन भाषा, अपन पहचान, अपन संस्कृतिके बचा कऽ राखू। दोसर बात, आइ काल्हि हमसब जे वीडियो बनबै छी, अगर कतहु भी कोनो प्रकारके त्रुटि रहै ओकर सब्जेक्टमे, ओकर विषय वस्तुमे या कोनो प्रकारके डायलॉग या किछुमे, तऽ अपने सब जरूर कमेंटके द्वारा बतायल करू, कियाकि अपने सब गार्जियन तुल्य छी और अहाँ सब अगर बतेबै त्रुटि की छै तऽ हमसब सुधार कऽ कऽ आ सुन्दरसँ सुन्दर बनेबै। और हमसब चाहबै कि अपने सब सम्पूर्ण परिवारके साथ नीक नीक वीडियो बनाबी और अपने सब देखी। बस इएह के साथ नया नया वीडियो लोग अपने सबके बीच आबैत रहबै। लेकिन ढोरबा जी, जाइत जाइत कनि दू लाइन कोनो, अहाँ किया एना खामोश छियै? अच्छा, बुढ़बा के रोल में जखन अबै छथिन ने तखन ई खामोश भऽ जाइ छथिन, आ मन जुअनका भऽ के रोल में जखन अबै छथिन चश्मा लगा के ने, तऽ हीरोइन जखन रहल तखन चश्मा लगा के बीन जैसन गाना गबऽ लगै छथिन। तऽ अखन नहि मसुआउ कनि। आइयो एते सुन्दर सुन्दर हीरोइन सब अहाँके पास में छै, एते सुन्दर देख लियौ तऽ हमरा नहि बुझाय कि हिनकासँ सुन्दर कोइ हेतन। और एते बढ़िया बढ़िया कलाकार के बीच में अपने काज करै छी, हमर सबके भाग अइ कि एते सुन्दर सुन्दर कलाकार और टीम के साथ में हमसब काज करै छी। आ तब मन किया रुसती अहाँके? टिकला वाला एगो दियौ। मन टिकला केना नहि रुस रहतै? हाँ, ई किया? सब जे देख रहल छी खाली सपने देख रहल छी, कोई अपना नहीं है। बुझलियै? आब की कहू, हमरा तऽ समझो नहि अबैया। अहाँ की चाहै छियै? आय आम के खाय लए चाहै छियै कि आँटी राखै लए चाहै छियै? अहाँ पहिले कहि दियौ। हम चाहै छी आम आ गुठली दुनू खाय। नहि नहि, एना नहि ए हेतै। देखियौ, आम गुठली खाय के सँ तऽ मतलब फेकिए राखू, पड़त अहाँके। गुठली के अहाँ नहि देखियौ, अहाँके फेकिए गलत पड़त। बात। एहन तरह के नहि, एनाहिते मौज मस्ती होइत रहै छै आओर मस्ती नहि हेतै तऽ काजमे मजा केना हेतै? हमसब एनाहिते हँसी मजाक कऽ कऽ वीडियो करैत रहै छी आओर ओनाहितो भी कहै छै हँसी मजाकमे ही कखनो कखनो नया नया स्क्रिप्ट बनि जाइ छै, कॉन्सेप्ट बनि जाइ छै आओर अपने सब देखैत रहै छी। कनि एगो गीत गुनगुना दियौ ने। देखियौ, अहाँ जे एबै आओर किछु अगर हलचल नहि होय तऽ वीडियोमे जाने नहि अबै छै। गा दै छियै। जो सबसे अजीज होते हैं दू तीन में फिर आसात लग। छोड़ि दियौ। हाँ, चल चल, गाबि दियौ। एहन सुन्दर नहि आहा हा कोनो गाम यौ भैया, ओहो हो, एहन सुन्दर नहि कोनो गाम यौ भैया, सबसे पावन ई धरती पर मिथिला धाम यौ भैया, सबसे पावन ई धरती पर मिथिला धाम यौ भैया। सुगा पढ़ैया वेद पुराण यौ भैया, भैया सुगा पढ़ैया वेद पुराण यौ भैया, सबसे पावन ई धरती पर मिथिला धाम यौ भैया, सबसे पावन ई धरती पर मिथिला धाम यौ भैया। वाह, मिथिला के गीत जे गेला हन, जेना लागल मनमुग्ध भऽ गेल। एगो अपनो भी दऽ दियौ ने, छोटका सा एगो टॉनिक दऽ दियौ बीच में अहाँ एगो। जेना ई हेमियोपैथी देलखिन जैसे हे, छोटे तऽ पैक, बड़ा धमाका, हाँ, वैसे बड़ा ही कुछ। हाँ, वैसे कुछ ओ कहला हन तऽ दऽ दियौ हुनके पर में, हुनके पर में कोनो दऽ दियौ। हमरे बारे हाँ, दऽ दियौ, दऽ दियौ कोनो। ओ वाला कोन गाना छलै? कोनो भी टिकला दऽ वाला। दियौ अखन किछो, अपना मन से अपना कुछ मन भी। से अखन किछु दियौ, जएह अखन छै, अखन कोन वाला नहि देखिए जइयौ। के बनाई। हाँ, गाबि दियौ कोनो। जाहिमे गरम मसाला रहै। हीरोइन के ऊपर गाबि दियौ। अच्छा। हाँ। ई वाला गाबि दै छियै। आउ ने किछु। झुमका, झुमका वाला गाबि दियौ ने। हाँ, झुमका बनाई देबो बाप रे बाप। ये जान तोर खाती। कात हम भऽ जाइ छी, कात भऽ जाइ छी, आबि जाउ नीचे नथिया मे, आउ, आबि बनाई जाउ। देबो ओहो हो, ये जान तोर खाती। वाह। हमरा सकर के धोखा गे। एक मिनट, एक मिनट, एक मिनट। धोखा तऽ भए गेलै, बियाहल आदमी के तऽ धोखा तऽ भए गेल। बियाह ने कहि रहल अगर छियै। इम्हर कहितियै तऽ डटबो करितै, धोखा नहि रहितै। तें ने कहि रहल छै धोखा भऽ गेलै, तें कहि रहल। हँ। हमरा से कर के धोखा नजर में गिर गेलही। आहा हा। नथिया बनाई देबो गे जान तोर खाती। सुनू ने, पायल बनाई। नथिया में यौ, दूगो, नथिया में हमरा दूगो, नथिया में दूगो अथी लगवा बुट्टा, देबै। बुट्टा। हाँ, जे नथिया ला लियौ। करैत रहै। हमरा लागी अखन ई धोखा देलक अकरा से गप के लिए। दर्शक बंधु, हम धोखा नहि देने सब छी। एक पर एक कलाकार सब छै और बढ़िया बढ़िया सब मेहनत कऽ के वीडियो बनाबैत रहै छथि। और जाइत जाइत एगो तर्कीला चीज अपने सबके कहैत जा रहल छी और एक बार टाटा बाय बाय करैत हमसब वीडियो के तरफ हमसब जायब। और हमसब अखन शूटिंग कऽ रहल छलहुँ, बस किछु समय निकालि कऽ चाहलहुँ जे अपने सबसँ बात कऽ ली और एहन छोट छोट वीडियो कोशिश करबै कि हमेशा हमसब दैत रहू। हाँ, अरे आमक महीना छै, गर्मी ही छै ज्यादा। हाय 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 हाय। गर्मी के महीना में अक्सर आम फड़ैत रहै छै और गर्मी के महीना में देखबै आदमी उतावल भेल रहै छै, उतावल भेल रहै छथिन और पंखो के हवा काज नहि करै छै। ना। घर में जेबै तऽ गुप कोठा के लागत। घर रहै या टीना के घर रहै, गर्मी लागत। और लोक सब जे छै से आम के गाछी में अबै छथिन और ओतऽ हवा खाइ लए। मचान पर बैस कऽ। तऽ ओतै ढोरबा सन आदमी गाछ पर बैसल रहै छै और उ लड़की के कहै छै, कोठा पर में उ लड़की ठाढ़ रहै छै आ कहै छै, अरे आमक महीना छै, गर्मी छै ज्यादा गे, आमक महीना हाय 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 गे, आमक महीना छै, गर्मी ही छै ज्यादा, आबि जइहे गे। तऽ ओ छौड़ी ओतऽसँ जे छै धड़ाक से मिस कॉल मारलक आ मिस कॉल मारि कऽ कहलक जे की कहै छियै, कतऽ अबैके छै? धड़ाक से इम्हरसँ छौड़ा कहलक, आबि जइहे गे भूतही गाछी मे राधा, आबि जइहे गे भूतही गाछी मे राधा। अयो, आ राधा भूतही जे गाछी भूतही गाछी मे एतै तऽ भूत तीन बजरा मारै छै, छौड़ी के भूत धऽ लै छै आ चूना लाल ओझा आबि कऽ झाड़ि दै छै। इएह कहानी। एहिमे करते तऽ भूतिये गाछी में। भूतिये गाछी में तब ने भूत धरतै तऽ ई तांत्रिक एतै आ झाड़तै कलकतिया ओतऽ। गाछी में बजा लैते। दर्शक बंधु, हम सब जा रहल छी, मौज मस्ती बहुत भेलै। बस अगर कोनो प्रकार के अगर त्रुटि भेल है तऽ अपने सब क्षमा करब। फेर बहुत जल्दी वीडियो में मिलब, तब तक लेल टाटा बाय बाय। जय बाय बाय। मिथिला, जय मैथिली।